20 मंगबै तऽ 20 देब, 30 मंगबै तऽ 30 देब। पैसा के तऽ बुझियौ तक खजाना है। बाबूजी तब ने ढोरबा जिम्मेदार हमर नाम भेलै। गोरिया चांद के ई जोरिया नियन गोर बारू हो, गोरिया चांद के ई जोरिया नियन गोर बारू हो, तोहर जोर नहीं खे केहू तो बिजोर बारू हो, तोहर जोर नहीं खे केहू तू बेजोर बारू हो। बाबू के देल होतो होर। ला शरम नहीं लग बोरिंग जे खराब भ गेलै आ ताहि दुआरे हमर कोबी नहीं पटल। आ छड़ा के कहने रहिए अपना पोता के कि मिस्त्रिया के बजा के नेने या बोरिंग ठीक करे वाला के। आ से देखियो कहाँ एलै एखन तक, कहाँ एलै? पूरा जे है कोबी हमर पड़ल है का, कोबी के खेत पटबे के है आ बोरिंग कहल के खराब भ गेलै। मिस्त्री अयतै ठीक करतै तब ने होतै का। अब कतऽ गड़बड़ी है, की गड़बड़ी है से नहीं जानि। कहे मोटरे जे है उड़ि गेलै हन। बहुत पैसा लगतै। ओना तऽ पाइ कौड़ी लेलियै हन का, हाथों हाथ मिस्त्री के दऽ दितियै, लेकिन मिस्त्री अखन तक एलै हन कहाँ बुझियौ। ओनाहिते खेती हमर जे है कोबी के तक तक तकै है। पानि दितियै तब ने जे भूमिया के फल ओहिमे धरतै। आब कतऽ गड़बड़ी है, कतऽ की है, कुछ नहि फुराइ। एकाएकी चलते चलते जे काल्हिखिना बंद भऽ गेलै। दोसरा आदमी के पटबैत रहियै, मशीन गड़बड़ा जाइ। बाबूजी बुझियौ इएह मोटर बुझाइ गड़बड़ा, इएह मोटर। बाबूजी के छी? हम झुमरी तलैया। अरे बाप, झुमरी तलैया? हाँ बाबूजी। कहलिया कथी है? अरे के झुमरी तलैया, हम अहाँ के नहीं चिन्हली। बाबूजी हाँ हम टोल पड़ोसी ने के नहीं छी झुमरी तलैया, ओ अथी वाली नहीं आ के ओकरे पुतहु छी हम। सीमार वाली के? हाँ। ओ बुझियौ बाबूजी तऽ बुझियौ, चिन्हबे नहीं करै छी हमरा। सीमार वाली के यहाँ पुतहु भेलियै? हाँ। की दिक्कत है? कहू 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 कहू। बाबूजी कथी कहलियै? खेती उती पटाबे के है की? नहीं बाबूजी, खेत उत बोरिंग जे अखनी ठीक नहीं भेलै हन, बोरिंग ठीक होतै तऽ यहाँ के हम खेती पटा देब। अखनी हमरा जे अपने खेती पटबे के है। हाँ बाबूजी हमरा कुछो नहीं पटबे के हवा। कहलियै कथी? कथी? हे लोन वाला घरे बैठल है, कहै छलियै पैसा नहीं देबी तऽ घर ने ताला मारि देबो, ओहि लागी पैसा कतहु के नहीं जोगाड़ भेल यऽ। ओहि लागी बुझियौ। कहलियै कथी बाबूजी 10,000 रुपया दितियै। 10,000 रुपया के जरूरी है? हाँ। बुझियौ ये कनिया, ओते रुपया पैसा हमरा कतऽ से आयत? गाँव घर में लोग सबके तते आदमी के देने छियै जखन तक लौटा के नहीं देलक हन। बुझली कि नहीं बुझली? ताहि दुआरे हम पाइ कौड़ी के ओते हम नहि हम लेनदेन करै छी। बाबूजी नहि करै छी। सुनथिन ना। बुझियौ दियौ ना, बड़ जरूरी है। कते जरूरी है? बाबूजी 10,000। 10,000? हाँ। हवा तो दऽ दियौ ना। सुनसान इलाका में कोई नहीं है। किया नहीं जे मौका के फायदा उठा ली अखने। हाँ, कियाकि हमर बुढ़िया के मरला बहुत दिन भ गेल आ एहन कनिया मनिया जे है जल्दी लग में नहीं अबै। हाँ, एकरा पूरा पूरा फायदा उठाबे के चाही, पूरा पूरा फायदा। कनिया हाँ। देखियौ, अरे हम अहाँ के अपन लोक भेली। अहाँ के ससुर जे है हाँ। हमरा खेती में कोदारी पारने छथिन, ओ। हर जोतने छथिन। बुझलियै कि नहीं बुझलियै? बैठू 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 बैठू। बुझियौ बुझियौ। आय अब जाके बात हम बुझलियै। आय बाबूजी तऽ जेने हमर बाबूजी तेने तऽ अहूँ बाबूजी भेली। देखियौ, ना? देखियौ, कहे के मतलब ई है। हाँ। रे अहाँ के ससुर के ए हाँ। पुराना रिश्ता है हमरा संगे, बुझलौ कि ना बुझलौ? हाँ। हाँ। ओ बजित रही हमर जे काज सासु। पड़ै छलै अहाँ के ससुर के बजबा के करबै छलियै हम, बुझलौ कि नहि? हाँ। अब अहाँ ओकर पुतहु भेलियै तऽ अहाँ के दिक्कत है, कोनो मजबूरी है तऽ हमरा कहबै तऽ हम हल नहि करबै। से तऽ आइ। करबी न ओहि लागि कहलियै बाबूजी। कहलहुँ। हँ। ए तऽ घरवला नहि कमाइ खटाइ है? नहि कमाई, घर वाला ओने रहै, बुझियौ। एनी से नहीं एनी से नहीं करैत बुझियौ। रहै। किस्ता पे ओकरा ओकरा दी चाँख न है से किस्ता केना बुझती नहीं बुझती, सब मौगे पर छोड़ि देने है। अहाँके कपार में केहन कहाँ मर्दाबा जे है भगवान लिख देलक। आय रे, अहाँके किस्मत में हमरा सन के मर्दाबा होय के चाही, रुपैया वाला, पैसा वाला, तब ना यहाँ छहर महर करतियै। किस्मत न रहे कर फटुआ सटाइल तऽ कहाँ से निमन का लऽ कऽ अभी बाबूजी। कनी बूढ़े न छियै, लेकिन रुपैया पैसा के कोनो कमी नहीं है, बुझलौ? राजे पर बैठब, राजे पर। ताहि दुआरे कहली ओहि के छोड़ू आ हमरा संगे तालमेल रखू, हमरा संगे। नहीं बाबूजी, केहन बात बोल छी? अहाँ पैसा लिए नहि एलियै हमरा पास में। हाँ। आँय, तऽ अहाँके हम मदद कऽ रहल छी। दिया ना किस्ता वाला होती है। 10,000 नहि, 20 मंगबै तऽ 20 देब, 30 मंगबै तऽ 30 देब। पैसा के तऽ बुझियौ तक खजाना है। बाबूजी। तब ने ढोरबा जिम्मेदार हमर नाम भेलै। आय। गे माय, गे माय, हाय। हम्म, हाय कनी, अहाँ केहन छियै? आय। अहाँके आय। शरम नहि लागे है? आ देखे तऽ सटि के बैठल छै बुढ़बा, तऽ एहन छै खच्चर से छिते छै एखन। बहुत खराब है बुढ़बा। ऐ। छै के ने जाने छै गाँव घर में जे लेबरा लुच्चा मर्दाबा बुढ़बा। आय, क्या खराब है, क्या खराब है? आय। ही ने खराब छथिन आ कनिया मने के सटा के बैठल अहाँ छै। सतबरती छी? हाँ तऽ कथी छी सतबार दिन तऽ कथी? अखनी बेचारी के जे दुख के पहाड़ माथा पर टूटल है, हाँ। गुरु वाला अंगना में आके बैसल है। अच्छा। 10,000 रुपया अहाँ चला देबै? तऽ की ओकरा सेया नहीं है? की मंगरवा नहीं है सेया ओकर? हाँ। हिनका लग नहि लेना पैसा। क्या दुआरे हमरा लग एले हँ का मदद मंगेले? हाँ, मदद मांगला तऽ केहन केहन बात बोललखिन। हम जाइ छियै ओकरा साँझ के कहै तऽ लए। अहीं के होत, अहीं दऽ दी तऽ चला दू तऽ हमरा तब ने बुझब। तऽ माने अहाँ पटिया पटिया कनिया। के हे लेबै। ओहन बात नहीं बाजू, पटिया वाला बात। एकरा अभी फेरी में बोलै नहीं छियै, पड़ू। अच्छा, कोइ एकरा बात नहि, फेरी में जाइ नहीं छियै, पड़ू। देला घर वाला कहब, बुझली कते की नहि? रुपया लेब से कहू। केहन मौगी छै कर। बाबूजी, कते पैसा या? आलिए आलिए, अते से भऽ जायत ना? बाबूजी, कते देलियै? बुझियौ, 5,000 देली हन। बाबूजी, 5,000 देले, 5,000 आरो दू ने, ओहिसँ पूर्व नहीं करती ओतबा से। बुझियौ, आरो कोई आदमी के दिए के कनिया। अच्छा दऽ लिअ। दिया ना बाबूजी। नहीं मानै छै तऽ लिअ, हा लिअ, आ लिअ, रख रख। खुश भेलियै आब? हाँ बाबूजी, ऐसे भऽ गेल। हम जाइ अहाँ जाइ छी। कतऽ? किस्ता वाला के पैसा दिया लागी। बुझियौ रे, किस्ता वाला के तऽ पाइ देबै, मन ओकर खुश भऽ जेतै। हाँ। लेकिन हमर मन कहिया खुश होतै? बाबूजी। तोरी बहिन बह कोहल भऽ गेलै हमरा कनिया। आँय, बुझऽ तऽ हम खोजने घर छी घर पे आ ई कतऽ आयल है नहि आयल है से नहि जान। एक जुग से हम खोजि रहल छी आ मिल नहि रहल है। मिलतै तऽ तब तऽ ओकरा मार मारबै कि बाप दादा से ओकरा याद दिला देबै। खाली मिल जाय उ खाली। कहाँ छी ये झुमरी तलैया वाली ये? एहन के मौगी देखलहुँ हँ क्या दुनिया में कतौ नहि का देखलहुँ। की की बात? बौआ मंगरुआ। हाँ, की ठीक है ना अपने के हाल समाचार? ठीक तऽ हमर ठीक छै, तू अपन ना बता जे केहन हाल समाचार तोहर छौ हमर से। हमर तऽ बिल्कुल बढ़िया है चाची। बिल्कुल बढ़िया। हाँ हाँ हाँ। ए बाप रे, एते सुंदर हो जे देखी ना बहू के रंग मन अथी कथी कहै छै उ? रंग ढोरबा रसिया? बुढ़बा छै। ढोरबा बुढ़बा नहि हौ? हाँ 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 उ ओकरे सने हाँ, रंग रस एकदम लागल छै। हाँ, आई में लागल छै। दूजा केहन छी अहाँ हैं? जा। हमरा बहू के बारे में उल्टा सुल्टा अहाँ बजै छी, कनिको ला शरम नहीं लगे अहाँके? हट। रे तोरा की कहला शरम हमरा कहै छी? तोरा कमाना में कथी भेलो जे नहि कमाइ छी? जे पैसा उसा के देखलियो हाथे में बुढ़बा दै छलै तोरा कनिया के आ कहै छलो कि जे हमरे संगे अहाँ रहू। है? है की? एहन बात कहै छलै? हाँ, एहन बात एहन कहै बात छलै। चल जो काकी कहाँ है? तऽ चल चल ने तो देखा दै चल छियौ। तो चल। चलू तो। गोरिया चांद के ई जोरिया नियन गोर बारू हो, गोरिया चांद के ई जोरिया नियन गोर बारू हो, तोहर जोर नहीं केहू तो बिजोर बारू हो, तोहर जोर नहीं केहू तू बेजोर बारू हो। कनिया रे, अहाँ तऽ बुझियौ कि लाखों में एक लागि रहल यऽ, लाखों में एक। बुझलियै कि नहि बुझलियै? अहाँ सन के जे है जाना ना पूरा गांव में नजर नहीं आ रहल हमरा, बुझलहुँ कि नहि? हाँ। ई ई अहाँके सुगा सन के ठोर, ए ई सुंदर मुस्कान, ई ई नाक में जे अहाँके जे छौंक देख रहल छी से खूब चमक रहल हन। हाँ, बाबू के देल हो तोहर। माय माय। हैं? ऐ, शरम ऐ, तोरा नहीं लग मगरुआ। हैं? ला शरम नहीं लग आ देखलहुँ हैं? ना मन खुश भेल हौ। गे बेलजिया केहन छ गे बेशर्मी आय ये कथी भेल गया की बे की करे आयल छलियै एकरा लग आय आय, आय हमरा छोड़ के। मंगरुआ हां की- की है किया ठोठियाई तू? बोलबे नहीं करबा किया हमरा ठोठिएला तू लास्ट आय। में कर दी लगे ना बेशर्मा कहाँ के तोरा बेशर्मा तू छे बेशर्मा, बेशर्मा रे। तोर कनिया हो का हम के कथी है बरबर बेशर्मा हमर कनिया हो आय आय ओहो आदत नहीं तोर छुटला अखनो 10,000 रुपया दे तोरा बहू के देखी हाथ में देखी दस देखी हाथ में। हजार देखा बे कहलियो त तू आय नहीं कौन पतियली कारण से पैसा ले लिए हैं? ये कौन सा किस्सा करे बनायल कहाँ से? छलियै ने या किस्त वाला आयल छलै दुनिया में आर कोई ने मर्दावा अथी छोरा मर्दावा मिल रे जे बुढ़वा से अहाँ खेती चोरी क्यों में नहीं लिए छलियै ले क्यों नहीं आँय? छलियै घर क्यों नहीं दुआर पे ना देलका केकरो से लेते हैं कोनो पैसा टोल कौड़ी पड़ोस के लोग नहीं देलका हमरा तो महिला बाबूजी से मांगे लागी आहा बाबूजी से अहाँ पैसा ले ले अरे कहाँ दिन आँय? बेचारी के जे है गुरु बलांगना में बैसल है कहल के जल्दी से जल्दी पैसा ला के दो नहीं तो ताले मार देंगे गुरु वाला हाँ तो हम ही बहिनी। वक्त पर पैसा चला दिए हैं कोन गुरु वाला गुरु वाला तऽ हेबे नहि हम घरे पे छलियै कि कतऽ छलियै कहाँ से एलियै हन आँय ये सब काज करबाबै छह तू सब आँय बुझियौ। गाँव घर के नाम तू सब गिनाबै छह बड़ बुजुर्ग हो के आ एना करै छह किरदानी आँय ये तो हम की जाने गया छियै आँय कथी छियै तोरा बहू कहा है वह बात ना हम कहेंगे वो कहा है ये बात कहेंगे आँय सबके सबके तू मन बसा के रखने छह सबके गाँव के महिला सबके आँय ये तो हाय लोग है तो वह पैसा वापस कर ए, पैसा हाँ, पैसा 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 ए पैसा ए पैसा आन दिन के बाद देख लिया ना हमारा कनिया के इधर आँख ने जा रहे तो आँख दुनू निकाल लेबा तोरा हाँ, कह हाँ। दै छिया बड़ा बहू बोला छे तो बहू के साइड कर रख बुझला कि साइड नहीं के राख छिनार सब बूढ़ कहाँ के भऽ हे, गेलै, चलो देखै ने अहाँके केना तऽ हम करै घर छै, पे ते मार मारब कि नाना दादा उखैट देब बुझा तऽ चोरी चाकर में आयल हन पैसा कौड़ी मांगेला बुझे तऽ काकी ये अहाँ हमरा कते कहले छलै ओहो कहलका तो कहै छै बाप रे ना छै ओना छै तऽ हमरा तो हाँ ओहो छै हाँ ध्यान से सुन लिया कहल के लाल पैसा पर रोजना कैसा लाल रे पैसा पे। तो मेरे हर हर पास में बजर गिरता है। तोरा पैसा पे कितना लोग आएगा कितना लोग जाएगा बजर सुबह कहाँ के बेवन हाँ कहाँ के बेईमाना होगा तुम्हारा बाप होगा हम क्या होंगे रे बेला जाकर जनमाल बुझे ससकरा बाबू आई हम कोनो गलत बात कर दिए आई रे गरीब दुखिया आया हमको जो है दरबार में ऐ, हमको लग में आया पैसा मांगा हमसे क्या उसको मैं नहीं देता आ से पैसा दे रहे थे ले रहे थे तो कहा कि बुढ़वा गलत है